कथी 24 घंटा तो किया ओकरा खोपा मारैत पीटैत कला बेइज्जती कर छ पूजा करिए पूजा है बाँझ आदमी के पूजा करिए बाँझ उने बाँझ तू छ बुढ़ारी में तो बच्चा जन्म जल्दी जल्दी कऽ लिए एकटा बहाना बुढ़वा के भेटऽ के चाही हमरा लाभ फूर चलाबऽ ले किछो लेबो करबै आ तोहर करेजी लेबे और कथी लेबे देखियो ये सदर काने ना बजैत रहे जे नीक लगैया अहाँके हमरा तऽ नहि नीक लगैया हमरा कोनो नीक लगैया है एकटा एहन अलचखा पड़ि छी कि नहि तऽ माय बाप जे छै से खाने नीक बनेनाइ सिखेलक आ नहि जे छै से ओहन भाग लऽ कऽ आयल छी आ कि हम बाप बनबै बुझलियै ना किछो लेबो करबै एते दिनसँ कथी मङ्गै छी कथी मङ्गै छी क्या साल हम प्रसादी बटै छी अहाँके प्रसादी दऽ दियौ रे धिया पुता भगवान के हाथ के चीज छै आ 3 साल भेलैया बियाह के चौथा साल चालू होबे करतै हाँ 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 हम अपन वाला प्रसादी दोसर के जइयै दै ला दोसर मौगी के दिए अपन वाला प्रसादी गई डूबियो के मरि जो नहीं जे हमरा काल कम से कम छुटकारा तोरा से भेट जाए हम दोसरो बियाह कऽ लेब हैं हम कोनो पाप केने छी जे हम जाउ डूबे आ धसे पापे के तऽ निशानी छै ओहि जन्ममे कोन पाप केने छलै है हैं 5-6 साल बियाह के भऽ गेलै लेकिन अखन तक जे छै इहो जे खुशखबरी हमरा भेटत रह आ कि नहि बच्चा जरूरी नहीं छै कि हमरे में खराबी होती भऽ सकै छै अहूँ में खराबी होत बूढ़ छी अहाँ तऽ अहीं में खराबी होत बेसी मुँह अथी खोलले ना तऽ पूरा लाठी मुँह में के घुसै देबो गई मरद में खराबी होइ छै मरद में ना मरद कथी होइ छै पत्थर के मरद रहै छै जे ओकरा में घुन नहीं लाग सकै छै मौगिये में खराबी रहतै देखा वाला कहै छै सेहो नहीं देखा तोरा से हमरा वंश नहीं चलऽ वाला अछि बुझली ना बुढ़ारी में सुख के लेल अथी के नहीं वंश बढ़बै ला तोरा से बियाह केने छलियौ कोनो तऽ एहि लए बियाह करै छी लोक सब चलै छी ऐ हो बुढ़ारी में बियाह केलहक 5-6 साल बियाह के भऽ गेल ऐ आब की मरि जबहक तखन धिया पुता हेतऽ है पहिने किया ने हमरा कहि देलहुँ किया नहि कहि देलहुँ हमरा है अहाँ पहिने जनैत रही कि पहिल की मौगिया के उड़ि जायत पहिने जनैत रहियै मारू मर जेबै बेसी लेकिन बेसी बजबै बेसी बजबै अपना हाथ के बाची धिया पुता बाटी साट के घर नहीं अपना हाथ में नहीं छै भगवान के हाथ में छै भगवान देतै तखन ने भगवान बच्चा दै छै है भगवान नहीं दै छै तऽ इंसान थोड़ी दै छै इंसान के बस में रहितियै तऽ लोक कहै छै जे भगवान यदि दैतै ना तऽ बियाहे नहि होइतै ओहिना रहितै आ बच्चा भऽ जैतै देख मौगी कहि दै छियौ तोरा बुझली ना आब बहुत दिन भऽ गेलौ हम समाज के ताना हम नहीं सुनै ला चाहै छी हमरा या तऽ बच्चा दे बेसी दिन इंतजार नहीं करबो बुझली ना कतऽ से बच्चा हम कीन के आन दै छियै माटी सान के हम घर गे जतऽ से आन तू कीन कऽ आन उड़ारि कऽ आन अपना कोख से जन्मा कऽ आन जतऽ से आन हमरा एकटा बच्चा चाही बस भऽ गेलै अपन गलती नहीं कर तू दूसरे के गलती कर है है कथी गलती छै हमर गे कथी कथी गलती छै कथी गलती छै हमर कथी गलती छै हमर गई तोरा तऽ मुँह आब तऽ तते अलचखा पर छ ने तू जे तोरा देख कऽ हम कतहु जाइ छी तऽ लगलहो काज हमरा छूटि जाइए बझेनिया बझेनिया सुनै सुनै जे छै से बाप के फोन कर माय के फोन कर हाँ आबि कऽ अपन लऽ जेतौ तऽ ठीक छौ हाँ आ नहि तऽ या तऽ काटि देबो मारि देबो नहि तऽ जरा देबो हम बहुत दिन इंतजार अहाँके जे करबै कहिए से करू लेकिन अभी घर से कदम तऽ तैये हमर उठतै जहिया हम मरि जेबै एना नहि उठऽ वाला साफ कऽ देबो तखन बुझबही साफ कऽ देबो टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै कथी लए आइ छली चाची कहै छलखिन ए अहिना जाइ छली तना चिचिया छियै जमर त की के शरम नाम के चीज नहि पता रखा दे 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 कते पानी में रहै छै पता रखा दे कहाँ छी पाइ तोरा की कहै छै चबिनिया लात न हाथ नै देने हो लात हम ठोठरी में जना बजै छी ठोठरी में से पहिले कह ना त सामने कथी दे तोरा शरम छाड़ पड़ता निर्ला तोरा बेरा पर जदी हम देब जा त हमरा बेरा पर तू नै दे छै कने टप्पर पर के अब बाबा का बात चल जा कथी ले तोरा पाइ मांगे छी नै देबो पाइ एहन भाषा रहतो तोहर पैसा नै देबी नै नै देबो मन त करै छ गर्दन लगा धर के हमरा त मन होइया जे गर्दन में गमछा लगा लिया आ सीधा मुड़ी रगड़ दियो लेकिन बच्चा जन के लोग हमरा तोरा घिच ले कोनो बाप नै काम निकल जाओ से कोनो बाप नै काम तकदीरे हमर खराब छल। ओ काका। हां बुआ की हाल समाचार? की कहियो हाल समाचार कथी रहते हाल समाचार सब हमरा पता है बुझल ह जे धिया पुता नहीं भ रहल है त होबो नहीं करता होता केना तोरा सब मना करे छल जे बुढ़ारी में बियाह नहीं करे नहीं करे तब तो जिद क के तू बियाह केला आब धिया पुता नहीं होय त बेचारी के तू दिन रात मारे छा पीटे छा गंजन करे छा गैर बात दै छा लासर में कथी तोरा नहीं होय ह हैं अपन पहले कमी महसूस करे छा जे हमरा में खराबी है कि ओकरा में खराबी है। के कह देलको जे हमरा में कमी छै? के कहलको तोरा? पूरा दुनिया के लोग कह देता तोर चेहरा देख के तोर बॉडी देख के कि तोरा दिया में तेल नहीं आब खत्म तोर बत्ती आब खड़ा नहीं हो कोनो काम के नहीं है। नहीं छै नहीं छै ते है ते बुझै छै रे हमरा में कोनो खराबी नहीं छै। हां हमरा सौदे खराब भेट गेल बुझली ना। किछ होय छै ने देखी तरकारियो सब जे किनै छी कोनो सामान ऊपर से देखबी एकदम नीक रहै छै आ भीतर में खद खद पिलुआ रहै छै ओकरे में खराबी छै हमरा में नहीं छै बुझली ओकरा में नहीं खराबी हो त कते चिकन है अभियो जो दोसर बियाह करते त एगो ने दू दू गो बच्चा होते ये लेकिन जे करते ओकरा से बियाह ना से जिंदगी भर पछताइते रहते बुझ गेली ना। बेचारी के त किस्मत जोड़ल छले जे तोरा से बियाह भ गेला नहीं त आइ जे दोसर घर में बियाह भेल रहते त क्याटा धिया पुता जन्मे नहीं रहते बच्चा के त लाइन लगा देने लाइन लगा देने रहते धिया अपन कमी के महसूस करह काका अब तोरा से बच्चा नहीं होए वाला है नहीं होए सुना ना नहीं होई है तो डॉक्टर सबसे दिखा देना आइ काल में तो सीमन सब चल रही है। अरे बच्चा के करो रहते पापा त तोरे कहता ना दिया ओकरा में किछो छेबे नहीं करे है हाय हते तोरा में कमी है तू हमरा में बउआ कोनो कमी नहीं छे कनी पैसा पैसा खर्च होता लेकिन बच्चा भ जेते ओकरा कते पैसा खर्चा करब जे लागे 10000 20000 50000 कते खर्चा करब ये है आब हम विचार क लेने छियो बउआ। हां कि अब एकरा से जे छै हमर वंश नहीं चलऽ वाला छै। हां त आब की करबह? की करबै आब वंश बढ़बऽ के लेल त कोनो उपाय त करऽ पड़तै ना। हां कथी करबह त उहे त पूछै छियै कथी करबै? दोसर बियाह कर दोसर बियाह करबै आ बच्चा हेतै। एकटा बहू के बच्चा नहीं भेलै दोसर करबा त बच्चा होता तू त 10 गो बियाह क लेबह ना त 10 के बच्चा नहीं होता जे हम कह दै छियै तोरा। ए कनी शुभ शुभ बाज ने शुभ शुभ ने तोरा से बच्चा नहीं होय वाला है अब तोहर उम्र एक्सपायर क गेला उम्र है बच्चा के लेल उम्र एक्सपायर नहीं करे छै बुझ गेली ना। बच्चा जन्मावे के मर्द के उम्र मर्द के उम्र एक्सपायर हमरा आबैया सिखबा के लेल भर कहबैया हमरा जे दोसर बियाह नहीं करे। बहुत दिन भ गेलै भेंट केला कनी हंसुआ नहीं हंसुओ कहबे देला घास काटेला जोन आयल छै। काकी काकी के छी जा के छी निकलबो नहीं करे छथिन ने बचत की भेलन ना तबियत खराब छन की ना किया उदास छथिन की भेलन? तबियत की खराब रहते बैसू न हिनका त देखे के हमरा कते खुशी से आयल छली हिनका लग में हंसुआ मांगे ला आ देखियो जब देखै छियन त कहै छियै तबियत खराब छै तेहन मोन भेल छन से ना किया दगद मोन भेल छन। हंसुआ खुरपी हमरा के यहाँ कोनो लोहार के घर छै जे सब दिन हंसुआ खुरपी मांगाबै छै। देखियो हंसुआ खुरपी रहै छै केकरो बेते छूटल छै कोनो मांगिए के लऽ जाइ छै राख लै छै दोचा दोची से। देखथुन लोहार के घर में नहीं भेटै छै हमरो अपना छलै बुझलखिन लेकिन बेंट ओकर बौआ हमर तोड़ देलकै खेलैत खेलैत अखन जन आयल छै बाड़ी में घास छै हमर कहै छै जे नसीब कहै छै जे कुश्ती खेलै की भेलन कथी ला नसीब कुश्ती खेलै छन की भेलन कते सुंदर छथि। माय बाप के हमरा रहे कोरी फूटल टपर बनायल जे बुढ़बा हमरा से आइ कऽ देलकै आ ऊपर से हमरा भगवान धिया पुता नहीं देलकै से बुढ़बा हमरा कहिए बाँझ छै तू बुढ़वा कहै छन हिनका बाँझ छै जे हमरा धिया पुता नहीं होतै कहै छी चलि जो। देखियौ त कते दिन हिनका बियाहे के भ गेलै जे बाँझ भ गेलखिन से कहत पहिले एहि लऽ के लठुनकै छथि नहि हुनका कहथिन ना जे कते दिन हमरा बियाह के भ गेल जे हमरा हम बाँझ भ गेलहुँ कोइ अबै छै त तुरंते समझा बुझा के हम थाकि गेलियै आब नहीं समझऽ वाला छी बुढ़वा। देखियौ पैना फेंक फेंक के मारै छी हमरा कहै छी तू बजनिया छी तोर मुँह देखे निकलै छी त जतरा नहीं बनैया। त ककरा मुँह देख के हुनका जतरा बनतै? हिनके my बाप रहै जे बियाहो कऽ लेलकै ओ बुढ़िया मरि मरि गेलै आ हिनका से बियाह केलकै से कहत पहिले नहि तऽ की कहै छै कोइ तऽ थुकबे नहि करतै बुढ़वा के आ तकर बाद बजनियो भऽ गेलखिन से कहत पहिले। खराबी तो बुढ़बो में भऽ सकै छै ने कि हमरा डॉक्टर से देखेलखिन ना से ककरो से किछु सब केना बुझि गेलखिन सोझे कहै छै तो बाज छै तो चलि एहनो कतौ भेलै बाँझ भऽ गेलै हन नहि ई डॉक्टर से देखाबो ओझा बक्ता से देखाबो तऽ बुढ़वा के कहला पर नहि रहोत। हम कतऽ देखाबे वएह ने लऽ जैती हमरा जे लऽ जैती देखाबे से कहै छै कि तोरे में अरे तऽ उ नहि लऽ जाइ छै कि ने माँ के फोन करथुन बुझलखिन आ कहथुन जे माँ के हमरा माय के आवाज छै हमरा में दम नहि छै जे हमरा लऽ के छिछियतै कतौ तऽ बुढ़वा के जे आइ जे हेतै तऽ बुढ़वा के वंश आगाँ बढ़तै कि नहि कि हिनका माय के वंश आगाँ बढ़तै से कहत पहिले नहि आ बुढ़वा तकर देखते सुनते नहि इलाज पाती नहि करेतै आ ऊपरे में अल्हुआ फोड़ि देतै नहि से कहत ने पहिले कनै छथि कैले कानत खिजत नहि। हमरा तऽ जीवन भर हम करै के छै। देखथुन अपना भरि लोक कर्तव्य करै छै फल जे छै ने से भगवान दै छथिन बुझलखिन जएह सहै छै ओकरे लहै छै जे नहि सहै छै ओकरा नहि लहै छै। बुढ़वा बाजै छै तऽ बजने बुढ़वा काबिल नहि भऽ जेतै बहुते गाँवो घरके लोक कहतै किया ने कहतै से कहत पहिले नहि जे ई बाँझ भऽ गेलखिन आ बुढ़वा के धिया पुता भऽ गेलै बुढ़वा के अपन गलती तऽ साफे उ कहबे नहि करै कहत पहिले नहि देखबै सुनबै छै सेहो नहि कहै छै सीधा कहै छै तो बाँझ छै। देखियौ हे जाइ छियै घरे बुझलखिन हिनके लगमे हाँसू लए एलियै नहि तऽ हम अपना घर से तऽ फुर्सते नहि होइया हम जाउ ने तऽ बुढ़वा देख लेतै अहूँके गरिया आ भेंट हेथिन ने तऽ कहै ला कहै छथि तऽ कहबै बुझलखिन जे काका कैला एना करै छथि जा दियौ नहि कहबै तऽ ठीक छै नहि कहै छथिन तऽ नहि कहबै तऽ बेइज्जत करत ठीक छै नहि कहबै। बाप रे बाप रे कहाँ गेल छलियै? हाँ एनाहिते घूमना एनाहिते घूमना। अरे गांव में कुछ होए है से तोरा पता हो की होए के हमरा? हाँ रे तोरा नहीं पता हो रे तू बसवारिया बसवारिया हमरा तऽ केकरा हियाँ के की भेलै सब पता है। की पता हो बताता? घंटी का यहाँ झगड़ा भेलै यो ओकरा तो रोज होते रहे है आरो कोनो नया खबर? ओकरा कोन नया खबर है तोर बहिन उड़ाड़ी गेलौ तोरे बहिन उड़ाड़ी जेतो ज्यादा तमीज से बात बुझल कि नहीं तब तो कोन नया खबर है? लाइन गो छत नया बोली जुआल बोली सुन ना ई गांव में जे कुछ होय छै त पहले हमरे खबर होय छै हमही सब के फैल। हां त तू छेबे छी बोगला उड़ी उड़ी के खबर रखे छी हम मोन छी हम मुद्दा आगे सुनो आगे सुनो तू सुना ना सुनो ना के की करबा। अरे यहाँ कहे के छले कि घंटी काका के जे बच्चा नहीं होय है तो सुने में लोग अपना घर वाली के मारे पीटे है। कहाँ से होता बुढ़ारी में गिढ़ारी जब बुढ़वा कलकै है ई तनी गो कनिया के तनी गो छौरी के बुढ़वा बरतै पछौरी झूल में उ बुढ़वा कहाँ 60 साल के आ उ कहाँ उ 27 28 बरस तो सएह न बुझी बुढ़ारी में ओकरा शौक है कि हम बच्चा जन्माबी हमरा नहीं लगा ओकरा बच्चा होते बुझली नसीब फूट गेलै लड़की के जे ओकरा से बियाह केलकै। हम तो कहै ओकरा बियाह तोरा से भेल रहतौ न त अखनी तक आधा दर्जन बच्चा भेल लाइन लागल रहते लाइन लगल रहते हरी से सोहरी करतौ रह आ करतौ त ए होइबे कर देते आ हम जइहा करबे न बियाह ओकरे से करी ओकरा से केला करबे बुढ़बा मर जेतै काकी लगते रे गधा रे त बुढ़बा मर जेतै त क लीहे बुढ़बा मरत रहे छोड़ देते त भली क लेबे बुझली। बुढ़बा के 4 बार वृद्धा पेंशन वाला पाइ आ गेलै जा जे गाड़ी है से पक्का में चूरते मरियो जाक से और कालकंटक दूर तो पूरा गांव में नाम अथी हंसे नहीं रे टेंशन डालने है गलती है बुढ़वा में मारै छै काकी के बुढ़वा जे हमरा मिल गेलै त धोती खोल के नहीं ओकरा में 3 डेग से बुढ़वा अपन कभियो न कहतो कि हमरा में कमी है लाठी गेलै कना पेट देबै हमरा चश्मा के नंबरे घीच लेबै हमरा कोई तोरे बुते होबे करतो चोर बनोट जगह लगबो हमरा खाली मिलाओ के ना बुढ़वा तब ना बुढ़वा के सताउना पुरखा याद नहीं करा देन कुल बुढ़ारी में बियाह करना ऐसन कर ओकरा घरे पर जाके एगो धमका दी ना ए बुढ़वा नहीं रहे छै चल जाय छै चौक चौराहा साँझ के रहे रे। हां ओहे ना आशा तक छै अगर आई बाटे बुढ़वा गेलै त बुढ़वा के तक बेइज्जत करबै या त गराने ओहे मरतै या त गराने बहुए के छोड़तै यह करिया जो ठीक छै जो हंसुओ नै देलकै ओहो काका गोर लगै छै हिनके खोजै छलियै बुझलखिन भेटे भऽ गेलखिन कथी लए खोजबै से कहत कोनो काजे रहै छै तखने ने ककरो की कहर छै घरे गेल छलियै बुझलखिन तऽ ई तऽ नहि छलखिन काकी छलखिन घास काटै लए जन आयल छलै तऽ अपन हँसुआके बौआ बेट तोड़ि देने छलै तऽ उएह लाबै लए गेल छलियै बुझलखिन आ काकी मारतुन कोने बजै छलहन आ एकदम जेना धीपल पानि मुँह पर पड़ल छै तेहन बेचारीके भेल छलै से पहिले कहत बियाह केलखिन तऽ हँसी खुशीसँ ने राखथिन से कहत पहिले आ कहै छथिन जे बाँझ भऽ गेलै केना बुझै छथिन जे बाँझ भऽ गेलै आँय हमर मुँहे खाली ताकै छथिन से पहिले की भऽ गेलनि हिनका से कहत नहीं नहीं बाँझ नहीं छै तऽ कथी छै आँय केना बुझल गेलखिन केना बाँझ नहीं छै आँय डॉक्टर से देखेलखिन ना आँय जे कहलखिन तोरी भला में एहिमे डॉक्टर के देखबा के आ वैद्य के देखबा के कोन जरूरी छै? ई भऽ गेलखिन पुरना खयालक लोक। आवक लोक नहि लोक के होइ छै तऽ लोक डॉक्टर से काका देखबै छै, बुझलखिन? डॉक्टर वैद्य से देखाबथुन, ओझा भक्ता से देखाबथुन, चाहे हिनका में खराबी हेतै कि हुनका में खराबी हेतै तऽ दवाई देतै, ठीक भऽ जेतै। तोरा सबके जनानी सबके जे छै ना, हाँ अजबे बात रहै छ। देखियौ मर्दबा में खराबी रहै छै। केना बुझि गेलखिन अपने मने? ओहो जे रहन बड़की काकी तऽ ओहो में हिनका बच्चा भेलन से पहिले कहत तऽ काकी में खराबी रहै कि हिनका में खराबी? जे तोरा सबके कान भरि देलक हमर कनिया, कहत पहिले जे कान भरि देलक ततबे टा बुझै छ, बुझल ना? तऽ की बुझबै, की कहिया हुनका में खराबी छै? बियाह भेलै, बच्चा हुओ वाला रहितै ओकरा ना, 5-6 साल बियाह के भऽ रहल छै ना, बच्चा भऽ गेल रहितै। लोक के देखे छै 21 साल में धिया पुता भऽ जाइत, 6-6 साल। अरे तऽ लोक के ककरो तुरते भऽ जाइ है, ककरो देरी से होइ छै। भगवान घर में देर छै, अंधेर कतौ बाँझ के नहि होइ छै। जे बाँझ मौगी रहै छै ने तकरा धिया पुता नहि होइ छै। कतबो दवाइ जे छै ने ओकरा जे छै खाना के बदला में दवाइयो खियाबहक तैयो नहि धिया पुता हेतै। तऽ केना ई बुझि गेलखिन जे खराबी छै? ई लऽ आथुन तऽ डॉक्टर लगमे लऽ गेलखिन, अपने मने कहि देलखिन खराबी। कते दवाइ आनि कऽ देलियै, कते दवाइ आनि कऽ अपने मने दवाइ आनि कऽ देलखिन। भऽ गेलै कि डॉक्टर लगमे लऽ जेथिन तखन ने बुझथिन से कहत। डॉक्टरे ने दवाइ दे, डॉक्टरे ने दवाइ लिखै छै। एक तऽ बेचारी के my बाप गरीब रहै तब ने हिनका से बियाह कऽ देलकै। गरीब नहि छलै, गरीब ओ बुझै छलै जे हमरा बेटी के धिया पुता नहि हैत। कैला बियाह दान भेल छलै से बुढ़वा नहि नहि, एहि बुढ़वा के गला में घेघ बान्हि दै छियै तऽ हमरा गला में घेघ बान्हि देलकै। तऽ अपने मने बुझि गेलखिन जिनका गला में घेघ बान्हि देलकनि कोइ तऽ बियाह नहि करतनि काका, बुझलखिन? आ बियाह भऽ गेलनि तऽ कहै छथिन गला में घेघ बान्हि देलक, बियाह नहि करतै, भगा देथिन तऽ दोसर बियाह के करतनि? 100 लड़की लाइन लगेने छलैया से कहत ने पहिले कि अखने ओकरे बढ़िया से रखथिन। अथी वंश चलबा के लेल हमरा बच्चा चाही, नहि हेतै हम दोसर बियाह करबै तऽ करबै। बियाह के करतनि? कियो ने बियाह करतनि। नहि केना करतै, लड़की के कमी छै। चौथापन बीत रहल छै, के बियाह करतनि से कहत पहिले। हिनका से जइयन बच्चा मंगे, वएह छलन जे हिनका पूछि देलकनि, आब कियो नहि पूछतनि। वएह छलै जे पूछि देलकै। ना छोड़ि देबनि हम तऽ मार चप्पल से छोड़ि देब, खपड़ी के मार दऽ तोड़ देबनि। खपड़ी के मार केहन लगै छै, केहन लगै छै? मन से आयल छथिन जे बियाह करब आब, सारा पर जाके बियाह कर। नीरज बुढ़ारी में तऽ बियाह केलक। मंगल भैया छौ? हां कालू की आहो घंटी काका बुढ़ारी में तक बियाह केलकै हन। आ ओहि पर लाली काकी के अत्ते मारि मारे है बच्चा खातिर कि हमरा बच्चा चाही, बच्चा चाही। अरे हम तऽ ओकरा समझेबे करै छियै, आ समझेलियै छल भेटल रहे रास्ता में तऽ ओना समझाबे से होय है। सोच लही कि बुढ़वा से के बच्चा होय वाला है, वएह तऽ हम कहलियै कि मरि जेतै तैयो नहीं बच्चा होते। ओहे ना कहै छी 2टा कि 10टा बियाह करतै तैयो ओकरा बच्चा नहीं होय वाला बुढ़वा से। अब ओकरा घरवाली पर की बीतत होते? ओकर कहना कि तोरे में खराबी हो, छोड़ दे फिर हम बियाह करब। ओकरा से के बियाह करते हो आप? ओ तऽ बुझी केना केना कऽ के बेचारी के गरीब बाप में छलै जे बुढ़वा से बियाह करा देलकै। आँय आ तकर बाद ओकरा से के ओहन होते जे बुढ़वा से बियाह करतै? के ओहन बेटी वाला होते? सएह ना, ई अपन दोष कहियो नहि दैया, हमेशा दोसर के दोष देतो, बुझली? अपन दोष छोड़ाबे के खातिर, अपन पिंड छोड़ाबे के खातिर केकरो कुछ कह सके। तो देखा एना अगर होइत रहले तऽ गुहा गिंजन होइत होइत कहीं मारि मारा पर नहीं आबि जाए ऐसे। हाँ एना करना, चल ओकरा घरे। तो वएह तऽ हमहूँ कहे वाला छलियै, घरे चल आ तब दुनू गोटा मिल के ओकरा समझाबे बुझाबे छै। अगर समझते बुझते तऽ ठीक है, नहीं तऽ लड़की के भगाइए देबै, कहू चलि जेतौ अपना नैहरा। वएह में भलाई होते लड़की ना। चलो चल आब तो रखले रहबै तहन, नहि तऽ बुढ़वा के तऽ बहाना चाही, बझनिया बझनिया करै कथी कथी। कथी कथी बजै छ? ना कहलियै खाना बना। कथी बझनिया बझनिया? किछो नहि। लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया कहिया? कहाँ कहै छै लक्ष्मीनिया लक्ष्मीनिया? परोक्ष में तऽ बुराई हमर करिते छ। हम किया बुराई करब? कोनो घरवाली अपना घरवाला के बुराई करै छै? नहि नहि, आरती उतारै छ, आरती। तंग आबि गेलहुँ तोरा सब, बुझल ना? है कते दिन हमर अन्न खेबह? कते दिन, कते दिन अन्न खेबह? एना किया बजै छी? हमर घर नहि छी जे घर घर होइ छै जकरा बाल बच्चा होइ छै तकर घर होइ छै। बाल बच्चा आइ काल्हि तऽ होबे करतै। बाप रे बा, आइ काल्हि सुनै सुनै चचरी पर जे चलि जेबै ना तब जन्मेतै दोसर वाला। है कथी लए एहिठाम गंजन सहै छ? निकल ना एहिठाम सब, निकल एहिठाम सब। देखै जे बात के डर छलै से अभिये भऽ रहल है, भऽ रहल है। अभिये कहाँ 24 घंटा बुझा ना। ए कथी 24 घंटा रे? कथी 24 घंटा? तो किया ओकरा मारैत पीटैत बेइज्जती करै छौ? पूजा करिए पूजा है, बाँझ आदमी के पूजा करिए। बाँझ उने बाँझ तू छ, बुढ़ारी में तो बच्चा जन्मावेला। एला बियाह के कमी नहीं, तोरा में कमी है। तू त रास्ते में कमी है बे, है रास्ते में भेटल रहत हम कहने रहिए ना कि तोरे में कमी ओकरा में कमी नहीं है। है तो सब कथी और सट बात बजै छ धिया पुता आ सब दिन हमरा तेरो नतीजा करे। डॉक्टर से चेक करला तू करला? अब कथी के चेक करेबे? कथी के चेक करेबे? चेक करा के देखक त ओकरा बतेत। चीज में खाली महिला के दोष, औरत के दोष आ मर्द के दोष नहीं। त बच्चा बच्चा औरते बाँझ नहीं बच्चा होय के जन्मै छै, मर्दो बाँझ होय है। हां मर्द बाँझ होय, औरते बाँझ नहीं होय है। हां भाषण दै छै हमरा पढ़बै ला। खेत में बीज बोएबे न करते त कतऽ से फसल उगते? हमरा एकरा ले राखब एहि दुआरे जे हम डॉक्टरो लग जेबो न बच्चा नहीं हेतै। हाँ नहीं हेतै नहीं राखा। हम सब त उहे समस्या के समाधान करे डॉक्टर है डॉक्टर। काकी देखू फैसला अहाँ के हाथ में। ओनाहितो दिन रात अहाँ के मारे है पीटे है बेइज्जती करे है, से नीक है चलि जाउ एतऽ से आ दोसर बियाह कऽ लिअ। देखबै केना बच्चा होइए, आँखि के बीज एकरा मेटा देबै। ठीक है सबसे नीक रहत। जाहि घर में जेतै ना, हाँ ओहू घर के जे छै हाँ मटिया मेट कऽ के तोरा कहै से, तोरा कहै से तोरे घर में ओकरा गंजन है। हम के लला जेबै, लेकिन ई हमरा नजर से दूर भऽ जाए। अकेले झरकैया परकैया हाथ गोड़ जरैया। ए रे अखन हमरा कथी भेल, कथी भेल हमरा रे? शुक्र करा जे एहने लड़की जे तोरा पर बैस गेला, नहीं त मुंह में दांत ने पेट में आंत ने तोरा पर बियाह, तोरा बियाह होता मम्मी बैस गेल। कहे के मतलब इहा है कि फेर हमरा घर के तू सब खराब कर रहल छ। अच्छा तू सब खराब कर रहल छ, तू गांव में गंदगी फैला रहल छ, गांव के तू खराब कर रहल छ। दिन रात झगड़ा करत रहे, मरद देखेते तो ओकरा बच्चा भ जेते। तो काका एक बात कर, तू रखेला चाहे छ कि नहीं? बच्चा हेतै त रखबै, नहीं हेतै नहीं रखबै। अब बच्चा चाहे छ न त डॉक्टर लग जा दुनू आ दुनू चेक कराब। हां अपने पता चल जेतै, डॉक्टर बता देतै केकरा में कमी है। जलक आ ओना आइ काल्हि एलै हन कि एगो अथी इलेक्ट्रॉनिको द्वारा बच्चा होई। अरे टेस्ट ट्यूब बेबी, हां टेस्ट ट्यूब बेबी द्वारा बच्चा होई है कंप्यूटर से, तो अथी क देता तोर बच्चा भ जेता। के सातो सब हमरा कथी उल्टा सीधा पढ़ पुराना ख्यालात के नगरा आइ काल्हि के साइंस बुझते पुराने सठिया गेल है कथी समझते हैं? नहीं होत कंप्यूटर से कतो बच्चा भेलै रे बुढ़बा। नहीं विश्वास हमरे जरे चलिया, चल हमरा सब साथे आ हम दुनू गोटा देखा दै छ तोरा, पैसा तोहर खर्चा लगता। चल हम डॉक्टर से भेंट करा रे। रुपैया पैसा के मार गोली, रुपैया पैसा जते लगते हमरा ओइ के कोनो टेंशन नहीं। हां त चल ना, चल अखने चल। बच्चा यदि हेतै त लाख 2 लाख लगतै ना, हम खर्चा करबै। खर्चा करे ला तैयार है तो चल। चलू चलू चलू। आ तकरा बाद जे नहीं भेलै तकर बाद तोहर जूता हमर सर से बात जे मन होतै से कर। चल बड उपकार है तो तोरा सबके। चलू चल देखै छी। हां पैसा जोरे में है कि लेबे निकालबा पैसा? अरे पैसा जोरे में है कि निकालबा? बुढ़वा लेकिन ढेले रहे कान एक नंबर बताओ ओनाहिते लो जाइ छै। पैसा रखने आ कहियो डॉक्टर से देखे नहीं त धिया पुता नहीं होइते। खाली झगड़ा कंजूस है एक नंबर के कंजूस है, मक्खी चूस टेंशन दूर भ जेते। लेला हो? हां ल लेलिए। चला चलू चल चला चलो।